नमस्कार, आर एस मैथिली चैनल पर अपनेक स्वागत अछि। अखन हमसब देखब भाषा विज्ञानक एकटा महत्वपूर्ण अध्याय अछि आ ई अन्तिम अध्याय अछि। भाषा विज्ञान पर ई अन्तिम वीडियो अछि। एहिके अतिरिक्त जँ अपने लोकनिक कोनो डाउट हुए तऽ ओहिके कमेंट कऽ के कहब तऽ ओहिपर हम वीडियो लऽ के आयब। अखन देखब हमसब भाषा विज्ञानक एकटा महत्वपूर्ण अध्याय के भाग वन देख चुकल छी। भाग टू अछि मैथिली भाषाक विभिन्न बोली एवं उपभाषा। एहिसँ पूर्वके वीडियोमे हमसभ डॉक्टर ग्रियर्सन द्वारा देल गेल मैथिलीक भाषाक सम्बन्धमे मैथिलीक विभिन्न बोली एवं उपभाषा कोन रूपे बाँटल गेल अछि से सब। तखन हमसभ देखब पण्डित गोविन्द झा द्वारा मैथिली भाषाके विभिन्न बोली एवं उपभाषामे कोन तरहे बाँटल गेल अछि। आ ई भाषा विज्ञानक अध्याय अछि तऽ भाषा विज्ञानके अध्याय सब एक बेरमे समझमे नहि अबैत अछि, ताहिके बार बार जाके देखी। आ वीडियो सब अगर नीक लगै तऽ लाइक आ शेयर करी। जँ अपने आर एस मैथिली चैनल पर नव छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली। तऽ एखन हम देख रहल छी मैथिलीक भाषाक विभिन्न बोली एवं उपभाषा जे पण्डित गोविन्द झा द्वारा बाँटल गेल अछि। तऽ विभिन्न क्षेत्रानुसार मैथिली भाषाके पण्डित गोविन्द झा 5 उपभाषामे बँटने छथि। 5 उपभाषा एवं बोलीमे पण्डित गोविन्द झा द्वारा मैथिली भाषाके बाँटल गेल अछि। तऽ ई अछि पहिल केन्द्रीय उपभाषा। एहिठाम हमसभ पण्डित गोविन्द झा एवं ग्रियर्सन द्वारा देल गेल मैथिली विभिन्न बोलीके किछु याद करैके लेल सरलताके लेल देखब जे की ओहिमे समानता अछि दुनूमे की भिन्नता अछि, किनका द्वारा कोन नव भाषा कोन बोलीके रूप देल गेल अछि आ कोन कोन हुनका दुनूमे समानता अछि। तखन हमसभ देखब पण्डित गोविन्द झा एकटा केन्द्रीय उपभाषा कहने छथि। तऽ केन्द्रीय उपभाषा भऽ गेल मधुबनी जिलाक लगभग 5 से 10 कोस आसपासक क्षेत्रक भाषा। ईसभ भऽ गेल केन्द्रीय उपभाषा मैथिलीके लेल। आ ओहि क्षेत्रक भाषाके डॉक्टर ग्रियर्सन मानक मैथिली कहने छथि। तऽ केन्द्रीय उपभाषा भऽ गेल जे पण्डित गोविन्द झा नामकरण करने छथि आ इएह क्षेत्रक भाषाके डॉक्टर ग्रियर्सन मानक मैथिलीके रूपमे कहने छथि। एहिके बाद पण्डित गोविन्द झा कहने छथि दक्षिणी बोली। दक्षिणी बोलीके डॉक्टर ग्रियर्सन सेहो दक्षिणी मैथिलीके रूपसँ नामकरण कयने छथि। आ एहिके बाद अछि पूर्वी बोली। पूर्वी बोलीके डॉक्टर ग्रियर्सन पूर्वी मैथिलीके रूपसँ नामकरण करने छथि। आ ई डॉक्टर ग्रियर्सन पूर्वी बोलीके गवारी मैथिलीके नामकरण कयने छथि, गवारी मैथिली कहने छथि। तऽ पूर्वी बोली भऽ गेल जे पूर्णिया जिलाक केन्द्रीय भाग, संथाल परगनाक पूर्वी भाग, देवघर आदि धरिके भाषाके जे अछि पूर्वी बोली कहल गेल अछि। आ एहिपर बंगाली भाषाक प्रभाव अछि। एहिके बाद अछि पश्चिमी मैथिली। पश्चिमी बोली भऽ गेल जेकि पण्डित गोविन्द झा नामकरण करने छथि। इएहके जे अछि ग्रियर्सन पश्चिमी मैथिलीके रूपमे करने छथि। एहिके बाद एकटा भिन्न देखब हमसभ पण्डित गोविन्द झा द्वारा नामकरण कयल गेल अछि उत्तरी बोली। उत्तरी बोली भऽ गेल नेपालक तराई एवं सीतामढ़ी क्षेत्रक उत्तरी भागक भाषाके। नेपालक तराई क्षेत्रक भाषा आ सीतामढ़ीक उत्तरी भागक भाषाके पण्डित गोविन्द झा उत्तरी बोली कहने छथि। तऽ ग्रियर्सन द्वारा दूटा अन्य नाम अछि छिका छिकी बोली आ जोलहा बोली। मुदा पण्डित गोविन्द झा द्वारा मैथिलीके 5 उपबोलीमे बाँटल गेल अछि। केन्द्रीय उपभाषा, दक्षिणी बोली, पूर्वी बोली, पश्चिमी बोली, उत्तरी बोली। तऽ चारू दिशाके नाम याद राखी, एकटा केन्द्रीय उपभाषा नाम राखी। तऽ पण्डित गोविन्द झा द्वारा मैथिलीके भाषाके जे विभिन्न बोलीमे बाँटल गेल अछि ओ याद भऽ जायत। मुदा एकर अतिरिक्त मानक मैथिली, छिका छिकी बोली आ जोलहा बोली ई डॉक्टर ग्रियर्सन द्वारा एकटा भिन्न नामकरण कयल गेल अछि। तऽ एहिमे से पूछल जा सकैत अछि जे केन्द्रीय बोली मैथिलीके किनका द्वारा नामकरण कयल गेल अछि। आ पण्डित गोविन्द झा द्वारा मैथिलीके कोन कोन उपबोलीमे बाँटल गेल अछि। तीनटा ऑप्शन रहत, एकटा अन्य लेखकके ऑप्शन दऽ देत। तऽ एहि तरहे एहिके याद राखी। आ सुभद्र झा मैथिलीके बोलचालक भाषाक अनुसार 5टा उपभाषामे बँटने छथि। तऽ सेहो ध्यान राखी, डॉक्टर सुभद्र झा द्वारा बोलचालक अनुसार कोनो भाषाके जे अछि 5 भागमे बाँटल गेल अछि। तऽ ई की की उपभाषा अछि से स्पष्ट नहि कयने छथि, खाली ओ कहने छथि जे 5 बोलीमे बोलचालक अनुसार कोनो भाषाके 5 बोलीमे बाँटल जा सकैत अछि, 5 प्रकारसँ बाँटल जा सकैत अछि। आगाँ अछि अंगिका। अंगिका एकटा मैथिली भाषाके अङ्ग अछि। एकटा राजनीतिक कारणेसँ एहिके जे अछि भिन्न भाषाक मान्यता प्राप्त भऽ गेल वर्तमानमे। एहिसँ पूर्व हमसभ भाषा बोलीके भाषा बनबाक कारणके सम्बन्धमे देख चुकल छी। एकटा राजनीतिक कारण सेहो कोनो बोलीके भाषा बनबाक कारण अछि। तऽ इएह अंगिका सेहो मैथिलिएके अङ्ग अछि, मैथिलिएके बोली अछि, मुदा एकरा एकटा अलग भाषाके रूपमे राजनीतिक फायदाके लेल राजनीतिक लोक द्वारा अलग भाषाके मान्यता देल गेल अछि। तऽ ई भऽ गेल। महाभारत कालमे अङ्ग देशक जे राजधानी छल भागलपुर, तैँ भागलपुरक क्षेत्रक भाषाके अर्थात पूर्वी बोलीके अंगिका नामकरण कयल गेल अछि। ताहिसँ पूर्व हमसभ चर्चा कऽ चुकल छी जे एकटा भाषामे अनेको बोली होइत अछि, मुदा एकटा बोलीमे कोनो एकेटा भाषा रहैत अछि। ताहिमे देखलहुँ हमसभ मैथिलीमे विभिन्न बोली अछि। ग्रियर्सन द्वारा 6टा बोली अछि, पण्डित गोविन्द झा द्वारा 5टा बोली अछि। तैँ एकटा भाषामे अनेको बोली भऽ सकैत अछि, मुदा एकटा बोलीमे मात्र एकेटा भाषा भऽ सकैत अछि। जेना जोलहा बोली भेल, ओहिमे की अछि? मैथिली अछि। छिका छिकी अछि, ओहिमे मैथिली अछि। मुदा एकटा भाषामे अनेको बोली होइत अछि। तऽ अंगिकाके बाद अछि बज्जिका, जे पश्चिमी मैथिली अर्थात मुजफ्फरपुर क्षेत्रक भाषाके बज्जिका नामकरण कयल गेल अछि। बज्जिका नामकरण बज्जी ओ लिच्छवी राजवंशक इतिहासके आधार पर कयल गेल अछि। आ मुजफ्फरपुर क्षेत्रक भाषाके मैथिलीके रूपके बज्जिका नामकरण कयल गेल अछि। सेहो विभिन्न मैथिलीक प्रतियोगी परीक्षामे पूछल जाइत अछि, क्षेत्रके नाम पूछल जाइत अछि जे कोन क्षेत्रक भाषा कोन अछि। तऽ भागलपुरक क्षेत्रक भाषाके अंगिका आओर मुजफ्फरपुर अर्थात पश्चिमी मैथिलीके बज्जिका नामकरण कयल गेल अछि। तखन हमसभ देखलहुँ मैथिली भाषाक विभिन्न बोली एवं उपभाषा। तऽ वीडियो केहन लागल कमेंट करके बताबी। जँ अपने आर एस मैथिली चैनल पर नव छी तऽ चैनलके सब्सक्राइब कऽ ली आ वीडियो सबके अधिकसँ अधिक लाइक आ शेयर करी। धन्यवाद।